स्वागत यऽ अहाँ सबके अहाँके अपन पेज, अहाँके अपन चैनल मैथिल राकेश राज पर। आशा यऽ अहाँके सबके जे छै हमर वीडियो जरूर नीक लागै हैत। तऽ अपन प्यार आशीर्वाद अहिना दैत रहू जे हम नीक नीक वीडियो बनाबैत रही। अखन दिल्ली एन सी आर मे वर्षा भऽ रहल छै, जकर कि झलक अहाँ सबके हम देखा रहल छी। जे अहूँ सबके गाममे बारिश भऽ रहल यऽ कि जरूर हमरा बतायब कमेंट मे। ई बारिश के नजारा अहाँ सब देख सकै छियै जे रिमझिम बारिश भऽ रहल यऽ दिल्ली एन सी आर मे। देखियौ कहै छै ने जे बारिश के एक अलगे मजा होइ छै। तऽ ई दुआरे जे पहिने जे बच्चा छलहुँ ने तऽ कतहु कहियो जे बारिश होइ छलै तऽ बारिशमे भीग भीग कऽ खेलै छलियै। तऽ ओ समय किछु अलग रहै, आब किछु समय अलग छै। आब तऽ भीजैयोमे डर लागैत रहैए। अहाँ सबके बारिशमे भीजैमे केहन लागैए से हमरा बताउ। ओना मौसम ठण्डा रहै छै तऽ बड़ नीक लागैत रहत। आ किछु दिन पहिने गर्मी एते छलै जे जीनाइ मुश्किल छलै। आब वही कहियो कालके वर्षा होइत रहैए तऽ बड़ा नीक लागैए, कियाकि मौसम ठण्डा रहै छै। आओर ओहिनो दिल्ली बम्बई सबमे जे काम करै छै ने, तऽ काम जे करै छै तऽ अहाँके अगर मौसम ठण्डा रहत तऽ बड़ नीक लागत काम करैमे। आ अगर गर्मी रहत तऽ बहुत परेशानी रहै छै। जे सब रहै दिल्ली बम्बई मतलब बाहर जे रहै हेबै या गामो घरमे जे रहै हेबै, ओकरा सबके नीकसँ पता हैत। लेकिन इएह होइ छै जे कहै छै ने जे बम्बई की बरसात कभी भरोसा नहि, तऽ इएह होइ छै जे एखने बारिश होइ छलै आ फेर देखियौ जखन बारिश बन्द भऽ गेल। लेकिन हालाँकि राहत ई यऽ जे मौसम बहुत ठण्डा भऽ गेल यऽ। तऽ मिलै छी अहाँ सबसँ नेक्स्ट वीडियोमे। अहाँ सब एहिना अपन प्यार आशीर्वाद दैत रहब। जय मिथिला।